अरे हमर मनक गाँव में ई शोर भऽ गेलै। अरे हमर मनक गाँव में ई शोर भऽ गेलै। अहाँ एलियै अन्हार में ई जोर भऽ गेलै। अहाँ एलियै अन्हार में ई जोर भऽ गेलै। ठीके में यौ, हम एलियै तऽ ई जोर भऽ गेल। हाँ पहिले हाँ अन्हार रहै। अरे हमर मन तऽ बुझियौ जे है हमेशा के लेल अन्हार भऽ गेल छल, ओहिमे सियाही लागि गेल छल बुझली। लेकिन अहाँ हमरा जिंदगी में एलहुँ तऽ बुझाइए फेर से जे हमर जिंदगी जगमगा उठल। आ हमर बहिन पा सब कहै छलै छोरी सब, बुढ़वा साँय हो तोर, बुढ़वा से बियाह करै छै, बुढ़वा से बियाह करै छै। लेकिन हमर माय कहलकै, गे दाइ की करबी बुढ़वा हो तऽ जहाँ सुख हो तऽ तहे ना करबी। बस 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 बस, देखियौ गुण, देखियौ बुढ़ापा के ई उम्र के मैचिंग नहीं करियौ। हाँ। गुण की सब है से पहले देखियौ बुझलहुँ। ओना तो हमर जे है खेत कतेक दिन से परती परात पड़ल छल का कि अब उपजा धरत तब उपजा धरत, कोनो उम्मीद नहीं छली मन में रखने। लेकिन अहाँ के देख के जे है फेर से हमर जमीन जे है खिलखिला उठल, आब बुझाय फेर से नीक फसल के पैदावार करतै। सही बुझलहुँ? बात छै। हाँ। जखने कोई नीक चीज होइ छै ने तऽ मन में इंसान के फेर से खुशी आ जाइ छै। आ जब खुशी रहल तऽ 50 बरस के उम्र जे जिए वाला रहै छै, 50 बरस से 60 बरस 70 बरस जिए। हाँ हाँ रे भले हमर भगवान जे है 70 वर्ष के उम्र केने हेथिन, लेकिन अहाँ के पाक आब 80 भऽ सकै है, 85 भऽ सकै है बुझली। कियाकि सुख से जिंदगी कुक कटे लगै छै तऽ भगवान ओकरा आरो बढ़ा देलक। की कहै छै, 70 बरस भऽ गेलै, आ 85 बरस जीतै, 10-15 साल नहीं मरि जेतै। आ किछु सोचै छियै अहाँ की? नहीं नहीं, नहीं सोचै छियै। तऽ गुनधुन गुनधुन कऽ रहली हन। नहीं, हम माय के याद करै छियै कि हमर माय की करैत हेतै, नहीं करैत हेतै। बुझियौ माय के आब छोड़ू, साँय के धरू। साँय आब न कि जे कुछ करे के होतै से करतै। बुढ़वा से बियाह कऽ देलक हमरा। दुनू आदमी लव मैरिज केलियै, लव मैरिज। ओनाहितो अहाँ के सैं छल निठल्ला, एक नंबर के दारू बाज बुझली। हाँ, एगो के छोड़ि कोढ़ीबा छल, काम काज करै नहि छल क। हाँ हाँ। अरे हम अखनी बूढ़ो छी तऽ सरकार 400 रुपया पेंशन महीने महीने दै है। 400 रुपया में तू अथी कऽ लीही। हाँ, ओहि सही के बात। बाद जे है दुनू आदमी बैठ के मजा ठार से खायब के। 3टा भैंसी है हमरा, हाँ। भुल्ली भैंसी, ओकरे दूध फूल जे बेचबै से पैसा होतै, बुढ़वा पिलसिम के पाइ जे होतै से होतै, है ना। 1 किलो यहाँ दूध पियब, 1 किलो हम पीबै। हाँ हाँ सही बात छै, सही है ना? बात छै। हाँ हाँ। आ 4 चकैट नहीं बुझियौ ई ब्लाउज अहाँ के होत। देख देख देख, तऽ कैला लै छथिन दोसरा कोई के होतै? आय केकरो और के होतै, कैला छुए छथिन? नहीं ये लड़का बेजा ब्लाउज जे है, छोड़ू ना। अहाँ पर दोस्त- शोभा खा रहलै हन। तऽ शोभा खा रहल तऽ हम खरीद लेब, हम केना जब दोसरा के कपड़ा लत्ता पहिने। चलू जा जा, देखियौ अब नवका कपड़ा खरीद ओकरा सियाबे पड़तै, फेर अहाँके नाप दिए पड़तै, आ दर्जीबा जे अहाँके देह छू जे तऽ हमरा जे दिक्कत भऽ जायत मन में। चलू कुछो से कुछो बाजै छी। वएह ब्लाउज दऽ दर्जी दै से छी। डॉक्टर से लोग कथी करै छै, लजाइ छै थोड़ी। वएह ब्लाउज लऽ लै छी। नहीं लू दोसर कोई की है। बुझियौ आ कोई देख लेतै तऽ मारबो करत कि बुढ़वा के देखी चोरी छी, चोरी के छिछा बिछा लागल। से तऽ ठीके कहै छै, ठीके कहै छै का। बाप रे, चलैत चलैत हम तऽ थाकि गेली का। हाँ। मन होइया कतौ पर आराम करितहुँ। आँय? हमहूँ थाकि गेल छी। कतऽ आराम करबै, आब घरे पहुँच कऽ ने आराम करब। नहीं ये। तऽ? इएह इमली पेड़ लग जे आराम कनि कऽ लै छी का। बुझली ठहरियो है। आँय। एने के बिछौन ओने शीशा उसा सब है मारि के देखै छी हरियरका शीशा। हाँ हाँ, आते बिछबै छी का। हाँ, बिछौन। आते बिछबै छी। हियाँ पर बिछौन एना कर। एने मुँहे। गमछा निकालू, गमछा निकालू। बाप रे बाप। शीशा, शीशा। थक थका गेलियै, थक थका गेली। थक थका नहि जाइ छै लोक, एते रौदा है। आहा। हटाउ ना, दिला ओहिठाम जने बिछबै छी। बिछबै छी, बिछा लै छी। हालू ना, अहाँ खातिर जे है लिमका लेल रहियै से लिमका या बचले है का। हालिया 2 घोट मात्र हम पीने रहियै। गरम भऽ गेल है, एकरा जाइ छै पानी भरि लेबै एक बाल्टीन, हाँ। आ ओहिमे डुमा देबै ठंडा पानी में तऽ ठंडा भऽ जेतै तब पीबै भर। ओ धरी धरम धरू धरम धरू। गरम भऽ गेल। धरू बुझियौ बाते बात में जे है कोक लिमका से ठंडा गेलै। की कहै छी? ठंडा गेलै कि गरमा गेलै, कुछो से कुछो बजाइत रहै छै। आ उएह अहाँ गरमा। उठियौ ना, देखियौ तऽ अहाँ बैठल छी ततऽ पर बिछबियौ ने यौ। या देखियौ आ भेलै सेटिंग। सेटिंग भेलै तऽ एहिमे तऽ हमही सुतबै, अहाँ कहाँ सुतबै? सतनाम श्यामो सुतू ना, एहि दुआरे बिछा देलियै, हम बगल में सुति रहबै। अच्छा गोर मोरू। हाँ सुतू सुतू। गे माय गे, शीशो सतनाम तीसो सब श्यामो, छैहे। सतनाम श्यामो। आहा बुझियौ बोलोरो गाली करितियै। त मन होइते त गाड़िए में दुनू आदमी सुति रहते। हां एगो टेम्पू करबे ने केला का बोलो आ से 5000 रुपया कहलकै बोलेरो के। हां त लै छै नै ओइ में एसी उसी चलैत रहै छै गाड़ी में। सुतो सुतो तो 5000 लेते रहतै त बड़का बात भ गेलै की। आज नींद नहीं पड़ जब जागिए का सुतब। हां ठीक। हां आ के धो के सुतै छी है ने लोक सब आते जाते त की कहतै। आय अच्छा ठीक कहलिए कि नींद नहीं पड़ जाए जागे का सुतब। तते ने धूप है तते ने गर्मी लागे है कि जेना बुझा चक्कर आवे है चौन आवे है। जाय छी इमली के गाछ तर कनी आराम करब, बकरियो को ते राख देबै, बकरी के बांधि देबै तबे गाछ में, तबे कनी आराम करब, फेर ठंडा पड़तै तकर बाद जे जाके जेबै चरबेला बकरी। की कहै छै लोक बकरी छकरी कहै छै, बकरियो में बड़ मेहनत लगै छै। ये हम बकरी वाला छियै, बकरी चराबै छियै। अहाँ दुनू के छियै? हमर घर वाला छथिन। ई अहाँ के घर वाला है? हां हां। ई बुढ़वा मर्दवा के घर वाला है ये? हां ये है। ठीक है कहै छी हमर घर वाला। अहाँ की एते सुंदर छियै के जर जुआन छियै, बुढ़वा अहाँ के से है? हां है। केहन अहाँ के my बाप है ये? जेहन बुढ़वा से बियाह करा देलक अहाँ के। आइए अहाँ के तो हमरा नहीं तो सिया चाही छै, हमरा नहीं तो हट्टा कट्ठा उल्लू के पटावे के चाही। की बुढ़वा से अहाँ बियाह क के जिंदगी झंड करै छी? घर वाला शादी हमर माई क देले रहे त बड़ पिया कर रहे, त बड़ पी खा के मारपीट करे, त माई छोड़ देलकै ओकरा, त एकरा से कराल के एकरा बड़ संपत्ति है, खेती पथारी है, घरारी है, जमीन जथा तीन तीन खेती पथारी है, जमीन जथा ल के की करबै? एकर उमर देखियो आइ छै काल्हि टपक जेतै। बूढ़ पुरान से जे बियाह शादी कर ले बाप रे बाप, देखियो मुंह में दांत ने पेट में आंत ने। की करबै? हां कहू ना। अहाँ के बुरा नहीं लागे त कहू एकटा बात। कहू ना, कतला बुरा लगतै कहू ना। देखियो एकर बच्चो सब चलि एलै दूध पियै ला। कहली कि हमहूँ अखन तक कुमारे छियै, हमरा से बियाह कऽ लेतियै अहाँ त नीक रहितै। अहाँ कुमारे छियै? हां। हाय अहाँ झूठ बाजै छी। ए बकरी पालन हम खोलने छियै, कोनो चीज के हमरा कमी नहीं है, आ खाली बकरी हमर खसिए बच्चा दै छै। के माय गे माय ये त खसी सब बेचैत हेबै त बहुत पैसा होइत होतै। 10-10 हजार 12-12 हजार में बेचै छियै। देखी त आ ये त महीना में त 2 गो खसी बेचिए लैत होबै। हां के त ये त यानी 24-25 हजार रुपया भ जाइत होत ना। तें त कह लेती अहाँ से हमरा बियाह त बड़ा नीक रहितै। यो हमहूँ त सोचै छी, लेकिन अहाँ के my बाप कहते कि केकरा से बियाह क के चलि एलियै। ए हमरा से बियाह करबै कि केकरा से बियाह करबै? हमरा त कहते कि केकरा से क के चलि एलियै। अहाँ के my तर जाय नै ने बेब, अहाँ अपना घर हम अपना घर ल चलब ना। ये ठीक कहै छै, धोखा नै ने देबै? ए केहन बात कहै छी, हम धोखा दै छी? देखी केकर कहाँ बकरी चल जो दियन रह देना की भ गेलै, बकरी हेतै पर आबै छै। की विचार है कहू ना त? हमरा त मन करे के कह लेती, कहला कि अहाँ अभी ओने जवान छी, ए बुढ़वा कते दिन जीतै? उहे ना पाकल आम है कहियो टपक जेतै सब टपक बात कहै जेतै। छै, सब बात कहै छै। की विचार कहू ना? अहाँ त कहिया करबै त? हम त कहै छी अखने चलू दुनू आदमी भागि चलै छी आ मंदिर में बियाह कऽ लेब। अभी? हां। देखै छी बुढ़वा जागल है। अरे बुढ़वा नींद में है सुतल है के। चल त कथि सोचै छी चल। हे हां कहू। अहाँ के घर वाला के पता हो नै चलत। हां केना पता चलतै ने कि भागि नहीं पता चलते देखियो। आ पता चलतै त कथि कऽ देतै हमरा ई? आ जा गए ना गए भैया चलो ये एते दूर चलि जाउ कि बुढ़वा देख ले सकै। ए मंदिर में जे बियाह कऽ लेबै, चलू भागि चलै छी दुनू आदमी। बकरी सब हटा। कहाँ कहाँ जाइ छी? आइ साया के डोरी हम पकड़ने छी, कहाँ नहीं कतौ जाउ, पेशाब करे जेबै। आइ हम अहाँ के संगे जायब। उठा दिया उठा दिया। अरे तोरी बहिनी जा अरे बहिने, ये बाप रे बाप, ई हमर बहु बकरी केना बनि गेलै रे बाप रे बाप। गे बाउ, गे बाउ, गे बकरी केना तू बनि गेलही गे? गे बाउ, गे बाउ, गे खूबसूरती बाउ गे, गे तोर सास सारी ब्लाउज कतऽ गेलौ गे? घर खुलले छै गे। आहा हे भगवान, ई की भऽ गेलै हमरा बहू संगे से नहि जानि की भऽ गेलै की नहि। एकाएक हम दुनू प्राणी सुतल छलियै पेड़ के नजदीक में, पेड़ के जड़ में सुतल रहियै, बहू हमर बकरी बनि गेल। गे सकरी वाली, गे सकरी वाली, गे तू केना के बकरी बनि गेलही गे? गे तोरा बिनु केना करबै, आ बहु बिना दुनिया अन्हारा लगतै गे। किया कहै छियै से कहू ना, से कहू हमरा। आइ केहन चिकन बेचारी बहु हमर बजै छल क, आइ आ बकरी बजै तकरी से मैं मैं खाली कहि रहलै हन। ये हम अहाँके छी से फेर मैं कहै से कहू ना। कथी भेला हो? बुझियौ। कथी के लिए भेमिया रहल के छी छौ? बौआ, के छी? हम इएह गांव के छियै। रे बौआ, रे हम जे अपना ससुराल से अबै छली का बहु के विदागरी करा के जाइ छलियै। हाँ। इएह पेड़ लग कहली आराम करै छै कनी ठंडा पर, तकर बाद जेबै का। हाँ, रौदा लागि गेलै ता ना। आ से एकाएक की हमर बहु बकरी बनि गेलै, बुझलियै? तू केहन बात बोलै छौ? ओ ओ तू हमरे मजाक करे उड़बै छौ? गे बाउ, गे बाउ। यो ए, ई बहुत और छियै ई की बकरी छियै? शर्मा कहीं के देखै नै छी, देख। दुनू प्राणी संगे छलियै सुतल, एकाएक ही हमर बहु जे बकरी बनि गेलै। हमरा लागै छै तू पगला गेल ह, रे मिर्गी के तू शिकार। पगला गेल, हम किया पगलाब रे? तोरा लागै है मिर्गी के शिकार छै हमरा लागै। शर्मा कहीं के बकरी तोरा बाप के तब दादा के तो हमरा क्या याद नहीं। हमरा भला के जुगे नहीं है तब, भला के जुगे नहीं। भलाई के जुग है। बकरी तोर बहु केना भए गेला हो? हम ना बुझै छियै, लग में हमर बहु छलै तऽ कथी बनि गेलै? आँय? हमरा बुझाइ पर जनिया जोगिनिया कऽ देलक हन धोछिया निबझनिया। आँय, एते सुन्दर बहु के हमरा बकरी बना देलक। ओ देखै छौ बकरी जाके भेमिया है, बकरी है। रे बकरी हमर बहु भेलै ना, हमर बहु है बहु, बकरी नहीं बकरी नहीं कही, बकरी नहीं कही। देख, देख। आँय, हाँ, बकरी तू बकरी कभी बकरी नहीं कहबै तऽ की कहबै? ओकरा नारी कहबै? हैं? हाँ, ई नारी भेलै, हम नर भेलियै। ई तऽ हाँ। केहन बात कहै छौ? देखियौ अहाँके बकरी कहै है ई। आँय, ओते सुन्दर। आहो देखो देखो दूगो बच्चो है बकरी के। जा। देखो। बुझियौ, आँय, हमरा तऽ धिया पुता नहि छलै, दूटा धिया पुता कतऽ से भऽ गेलै? तब तब तू ओकरा कहै छौ हमर बहुत छियौ। रे कुछो भऽ सकै है, बुझाइ डनिया जोगिनिया कऽ देलक हमरा बहु के, आ साथ में दूगो बच्चा से दऽ देलकै साथे। आँय। अच्छा तऽ तोरा शक है ने? ओ तोरा कोन मर्दाबा लग अहाँ गेलियै दूगो धिया पुता भऽ गेलै? आँय, तुरते हमरा लगमे छलियै, तुरते अहाँके धिया पुता कतऽ से भऽ गेलै? ये या सत खेलरी। बकरी कोन मर्दाबा लगन जेतै? तू पगला गेल हो बुढ़वा? बौआ, कोनो ओझा गुनी नहि है कोई? हाँ। अपन देखैतियै हम अपना हाँ, हमरा बकरी बहु के जे आखिर हमर बहु बकरी केना बनि गेलै। हमरो सम हो एगो बात छै, हमरा गांव में एगो बुढ़िया ओझा छै, उ बड़ी नामी गामी है। ओ नामी गामी है? ए पूरा क्षेत्र के आदमी आबे ओकरे लगन, हमरा मैया लगन। कतऽ मिलतै रे, कतऽ मिलतै? उ मिलता कोनो गाछी में मिलता। गाछी में? गाछी में नहीं तो रास्ता में मिलता। बौआ कोनो अस्थायी बता, अस्थायी जगह के नाम बता, हम ओतै जाके अपना बहू के देखा देबै। आँय। कतऽ मिल? हाँ, अभी के टाइम में पोखर पर रहै छै, पोखर महार पर। पोखरी महार पर? हाँ। बौआ कनि लऽ चल ओतऽ पर, लऽ चल के हम देखा दै छियै। कतऽ तोरा जाइ छी? देखा दूध देखा पी रहलै हँ। आँय। तोरा शौक ऐसा ने तो चला, उठा जल्दी, चला चला। गे बहू, गे बहू। गेना को कटौला नमुआ हसौला आ बकरी कोन का बनिए गेला गे। ए के छी ए के हमरा आगूमे आबै छै जे आबै छै तकरा हम शुद्ध बात हम कहि दै छी। अब अब ए अखिनिया कहाँ है? हैया है हैया। ए आइ एकोटा नहि फसल छै। ओ झिनिया, ओ झिनिया, हमरा बचा लू, हमरा बचा लू। अरे तू के छी? ए हम एकर से छियै, ई हमर बहू भेलै। हैं? तू एकर सैह छियै, ई बकरी तोहर बहू छौ? हाँ। तऽ बकरी जकाँ भेमिया छै। तऽ बकरी नहि भेमियतै ने, बकरी बनि गेलै ना। हाँ? बात ई है कि हम सासुर से अबै छली बहू के विदागरी करा कऽ। हाँ। बुझलियै? आ उ जे रास्ता में जे एगो मोटका पेड़ है इमली के, हाँ हाँ छै रास्ता। हाँ छै। हाँ हाँ, हाँ। उएह इमली पर, ओहि इमली पेड़ लग दुनू प्राणी सुति रहलियै, थाकि गेल रहियै, बुझलियै? चलै चलै जीरा लगलै। ओहि पेड़ लग सुति रहलियै आ से की कहलियै, जखन उठलियै हम कि बहु बहु हमर बकरी छलै बनल। ई बकरी? हाँ। आब केना ओ बकरी बनि गेलै से नहि सरकार, आब अहीं जानबै, अहीं ओझनिया छियै का आखिर केना हमर टेंशन बहू नहि बनि ले, गेलै। हमरो सब पावर छै हमरा है एकरा। हम ओकरा पूछै छियै की कहै छौ, की जवाब दे, तबे हम तोरा तें जवाब। दुआरे नहि अहाँके पास मे एलहुँ हन, कनि देखियौ आ तोड़ि कऽ। ए, ओम राम, जे हमर चीज है, ए, हमरा ऊपर तोरा हम एते पूजा देने छी, तू हमरा पर ताक, हमरा दिस ताक, हमरा पर देखै छियै हमरा आगाड़ी मे आदमी सब चलि आयल छै, दुखी सब भेल छै। कारण बोल, बता एकरा केना भेल छै, तोही सब गप बता हमरा। पता लागल ओझनिया, पता लागल? पता लागि गेल छौ बौआ? पता लागि गेलै? लागि गेलौ पता। आब कहियौ कहियौ, अरे बकरी सुन। केना बनि गेलै हमर बहू? बकरी केना बनलै तो हमरा सब गप के पता लागि गेल। हाँ। तोहे गाछ तर में आबि कऽ जिराइ छलही। हाँ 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 हाँ। दुनू प्राणी सुतल छली गमछा बिछा हाँ कऽ। हाँ हाँ हाँ। आराम करै छली। हाँ हाँ। आ एकटा छौड़ा ओहिठिना बकरी चरबै छलो बगल में। से हम नहि देखलियै। नहि देख, से हम नहि देखलियै। तू छोड़ा नहि के। देखने छी से हमरा बतेने छै। हाँ हाँ। ओ छौड़ा बकरी चरबै छलो बगल में। हाँ हाँ। ओहि गामे के छियै। गामे के छै। आ उ की केलकौ, तोरा घरवाली के चुपै चाप उठा देलकौ। हाँ। तोरा घरवाली के लए के भागि गेलो। बकरी जे चरबै छलो से बकरी तोरा पकड़ा देलको। ई बकरी छौ, तू कोन भरम में लगल छी, तोर घरवाली नहीं छौ। यानी हमर बहू लऽ कऽ उठा चलि गेलै बकरी वाला आ ओ छड़ा हमरा बकरी पकड़ा देलकै। तोरा बकरी पकड़ा देलको, तोरा घरवाली हे के लए के भागि गेलो। भगवान, ते दुआरे कहै जे बकरी भोमियाइ किया है का। बकरी जकाँ भेमिया छै। आ हमर बहू तऽ मन देख अथी नहि करतै। एते कानै छी तऽ देखतियौ ने। तऽ देखियौ, हम दोसर के बकरी पकड़ तोरा जोड़ी पकड़ा देलको, तू की कहै छली, हम छोरी पकड़ने छै? हाँ, हम कहलियै जे सारा के जोड़ी पकड़ने छै बहू के। नहीं, ई बकरी के जोड़ी पकड़ा देलको, तोर घरवाली के लए के छोड़ा भागि बाप गेलो। रे बाप, गे धोथिया, गे धोथिया, गे बहू, गे बहू, गे कथी के तोरा हम दिक्कत देलियौ गे? आब कानना खींचना से नहीं हेतै। गे बूढ़बा से के छोड़ी के तू आ कथी ला चलिए गेला गे माय, गे my? ये वधिनिया, ये वधिनिया, हम की करबै आब? ये यहाँ कुछ करियौ, ये यहाँ से गुणबान फेंकियौ जे बहू हमर वापस आबि जाय। ओकरो उपाय करै छै बाबा, तू टेंशन नहीं ले, तोरा घरवाली के हम घुरा के आनि देबौ, टेंशन नहीं ले। गे मैया, खूबे कानैत रहे बेचारा गाछ लग। मंत्र मारी, मंत्र मारियौ जे हमर बहू घुमि कऽ चलि एबै हमरा लग। तऽ आब अखनी नहि ने हेतै, टाइम ओकर पास भए गेल छै। ये बुढ़ारी में 7 कट्ठा घरारी बेच कऽ बहू केन छली का लभकी बहू। घरारी 7 कट्ठा बेच के? हाँ, जुअन की बहू। कहलियै आब जे दिन हमरा जिंदगी बचल ते दिन हम खेपब। आब आइ बहू हमरा सेवा सत्कार करत, गरम गरम सोहारी बना कऽ देत, आ से उ जे है बेटबा दही के बेटा उठा कऽ लऽ कऽ चलि गेल, हमरा बहू के बकरी के डोरी धरा देलक। ओहि छोड़ा के बियाह नहि होइ छलै भरि गाँव। नहि होइ छलै। नहि ये तऽ नहि होइ छै तऽ हमरा बौक किया लऽ कऽ भागि गेलै ओ? आँय बुझ ओकरा हेबे नहि करै छलै, बहुरिया देखलक ओ बढ़िआँ लए कऽ भागि गेल। केनाहितो मंत्र मारि कऽ बस में ला कऽ हमरा बहू के वापस कऽ दिअ गुड़िया। आब देखी बौआ, तू बूढ़ छी, ओ नहियो आबि सकैया। देखो गुरुआइन, आ ओकरा एहन बात नहि कुमारे कहियौ। छोड़ा पड़ि लगलै। एहन बात नहीं कहियौ, अहाँ तऽ सब आदमी के समस्या के समाधान करै छियै, हमरो समस्या के समाधान कऽ दिअ, नहीं तऽ हम फसरी लगा लेब बैगन के पेड़ में। आब एकरा की कहियौ, कोनो संतोष दए कऽ तऽ एकरा सबूर दए कऽ तऽ हमरा पठबऽ पड़तै, लेकिन ओ तऽ आब हमरा बस के बात नहि छै, ओ तऽ लए कऽ भागि गेल छै। ई बूढ़ छलै, ओ जवान छै, जवान लड़की कहूँ रहतै बूढ़ तरमे। ये सकरी वाली हमारा बकरी बना लै, हर बकरी के ध्यान छोड़ आ दे ने। केना कहमहू रहबे करबै हे। एने सुन ने ए बौआ, ओझनिया, हम ओकरा कोनो से तोरा हम ओझरा के हम तोरा आनि देबो, हम जोगाड़ करै छियै कोशिश, हाँ। दिमाग लगबै छियै हम। कोनो मंत्र मारियो, मंत्र मारियो, हमरा बहू के वापस कऽ अखनी दिअ। नहि ने हेतै, पूजा के टाइम एतै, ओकर टाइम एतै, तकर बाद हम तो एहि पर ध्यान देबै, हम तोरा घरवाली के आनि तब तक हम बिना बहुए के रहबै? आँय देबै। ताबत 2-4 दिन 10 दिन नहि रहि सकै छी। ये विदागरी करा के लइए जा रहल छलियै, सुहागो राति नहि मनेलियै ए, दुनू प्राणी। विदागरिये मे जाइ छली? भगवती के गोर लगतियै तब कोबर घर में जैतियै, से गेलियै कतऽ, ओ तऽ रस्ते में छलियै तते से पार भऽ गेलै। आइ बुझियौ दक्षिणिया के। एने सुन ना, नहीं करे के छलै बियाह तऽ हमरा से नहीं करी, टोलो पर जे के- अहाँ बूढ़ छी। आइ अखन तोरा टोलो पर लोग नहि ने देखने छौ? नहि। जे कते कर बो भागि गेला नहीं देखने। हल्ला गुला नहि कर, नहि कान तान, चुपचाप रह, तोरा बो के हम कोनो भाषा मंत्र से आनि देबो। चुप नहि कर। ओझिनिया। हाँ। कहलहुँ की बहुत हमर भाई गेल जुअन का छड़ा के संगे। हाँ। कहली कि यहाँ में और हमरा में दुनू आदमी के उम्र मैचिंग कऽ रहलै हन। हाँ। तऽ दुनू आदमी गठ जोड़बा कऽ कऽ ए हँसी कलू ना, जा जा जा, जा। बुआ जा खसुआ तबे बजे खसुआ के बो भागि गेलै छौ ओहि लड़का संग एकर घरवाली की ई तऽ एतबे भाज में। आगे मैया देखी भला के जुगे ने। तू ओकरे संग में आयल छली? जे ओ बेचारा कानैत रहे, हमरा कहलकै कोनो अथी। देखबी तू तमाशा लगा देबो, चल चल। मैया हम तोरा कुछो करै छियौ। हाँ, सब टबा आबै छै वही भाज में, ओकरा तऽ आइए हम देखा देब। ई सब चलि आबै तऽ कते लड़का आबै छै, हमर घर वाली चलि गेलै, हमर घर वाली उड़हरि गेलै, ई बुढ़वा एलै हमर चलि गेलै, एहन एहन गठबंधन करऽ लगै तऽ हम कुछो के नहि ओझाइन रहबै, झाँटबै ने सबटा के तऽ फड़ि कऽ छी।